नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। तऽ मिथिला मिरर के आजुक विशेष भेंटघाट कार्यक्रम में एक बेर फेर से अपने लोकनि के स्वागत अछि। आ संसद के शीतकालीन सत्र चलि रहल छै। बातचीत हमरा सब अखन राजनीतिक जे चेहरा छथि अपना एठुनका हुनका सबसँ कऽ रहल छी। तऽ आइ विशेष भेंटघाट कार्यक्रम में दरभंगा से 3 बेर के सांसद आ 1983 क्रिकेट विश्व कप के एकटा बढ़िया चेहरा, युवा चेहरा कीर्ति आजाद आइ हमरा सबक संग छथि। कीर्ति भाई, बहुत बहुत स्वागत छै अहाँके। बहुत धन्यवाद। युवा कतऽ रहि गेलियै? हम 56 साल के छियै अब तऽ। नहीं, राजनीति में तो 50 के बाद युवा कहल जाइ छै। आ चलू, संसद के शीतकालीन सत्र चलि रहल छै आ मिथिला मैथिली के लेल जे कोनो आवाज अबै छै ओ आवाज अहीं के माध्यम से अबै छै। तऽ की की एहि सत्र में जे छै से कोन कोन विषय पर बातचीत भऽ रहल छै? नहीं, तऽ हम 15वीं लोकसभा में और 16वीं लोकसभा दोनों में मिथिला राज्य के लेल प्राइवेट मेंबर्स बिल देने छियै। आर एकटा हमर 377 के अंतर्गत कि जखन संविधान सभा बनल रहे आर ओ संविधान के चर्चा होइ छलै तऽ ओ समयमे ई तय भेल रहै कि जतऽ के जे भाषा छै, अपन लिपि छै, परम्परा छै, ओहिके आधार पर सब राज्य बनल। जेना बंगाली रहै तऽ बंगला रहै तऽ बंगाल बनि गेल, उड़िया तऽ उड़ीसा, तेलुगु तऽ आंध्रा, कन्नडगा तऽ कर्नाटक, मलयालम तऽ केरला, मराठी तऽ महाराष्ट्र। तऽ ओनाही कोइ ओतऽ मैथिली आरो तमिल अक्षर दू सबसे पुरान लिपि अछि और मिथिला के परंपरा और मिथिला के इतिहास अगर भारत के इतिहास देखल जाय तऽ सबसे पुरान छै। ओ लऽ कऽ हम अखन देने छियै प्राइवेट मेंबर्स बिल में, 2 जगह पर गेल छै। लेकिन अगला सप्ताह हम ई दऽ रहल छियै कि यूपी के, बिहार के, मध्य प्रदेश के अपन कोई लिपि नहीं छै, हिंदी छै। जी जी हिंदी राज्य के भाषा छै, देश के भाषा छै, बोलचाल के भाषा छै। लेकिन मैथिली के अष्टम सूची में स्थान भेटल 2003 में। 3 में। यानी बाकी जना बंगला के भेटल छै, उड़िया के भेटल छै, कश्मीरी के भेटल छै, राजस्थानी, गुजराती, महाराष्ट्र, मराठी, ओनाही मैथिली के भेटल रहे। अब ई कहल गेल छै संविधान में कि हम सबके प्राथमिक भाषा जे प्राथमिक शिक्षा रहे छै ओ अपन बोलचाल माय के भाषा, दूधक भाषा में हुआ चाही, से नहीं भऽ रहल छै। तऽ हम ई कहलहुँ कि जखन बिहार के अपन नहीं भाषा छै कुछ और मैथिली के अष्टम सूची में स्थान भेटल छै तऽ मैथिली के काहे नहीं बिहार के भाषा बनायल जाय और पढ़ाई लिखाई वएह में। तऽ एकटा ई संविधान अनुच्छेद 347 के अंतर्गत केंद्र सरकार के तरफ से एकटा रेजोल्यूशन जाइ छै बनके और फिर राष्ट्रपति उनका पर देखै छथिन। तऽ एकटा ई रहै। एकटा पिछला सप्ताह हम केने रही कि ललित नारायण विश्वविद्यालय, मिथिला विश्वविद्यालय, मिथिला विश्वविद्यालय के जे केंद्र विश्वविद्यालय बनायल जाय। लेकिन ओहिमे राज्य सरकार के आवश्यकता पड़ै छै। लोक सबके बुझबा के चाही कि 5 विषय के छोड़ कऽ बाकी सब तऽ राज्य के विषय छै, ओहिमे शिक्षो छै राज्य विषय। जी जी एहिके बाद कनेक अपन बातचीत के दरभंगा दिस लऽ कऽ चली। चूँकि दरभंगा मिथिला के हृदय छै, एहिमे कोनोटा संशय नहि। आ ओहिठामसँ जे छै से कंटिन्यू अहाँ जे छै से लगातार प्रतिनिधित्व करैत आबि रहल छी। लेकिन किछु नाम हम अहाँके बता रहल छी, ओ नाम हम शुरू करी ललित नारायण मिश्र, ओहिके बाद अपने के पिताजी स्वर्गीय भागवत झा आजाद, फिर ओहिके बाद जगन्नाथ मिश्र, भोगेंद्र झा। एहिके बाद जे छै से ओहिठामसँ केओ नेता निकलि कऽ नहि एलै। लास्ट ताराकांत झा के नाम आबि सकै छनि। लेकिन अहाँके एतेक बड़का अगर अहाँके जनसमर्थन भेटल अइ तऽ ओ नाम अहाँके संगे किया नहि जुड़ि रहल छै, या मैथिल जे छथि से कीर्ति आजाद के ओहि हिसाबसँ किया नहि समर्थन कऽ रहल छथि? एहिमे कतऽ कमी, या कीर्ति आजाद में या फेर ओहिठुनका आम जनमानस में? देखियौ, जे हमे कमी रहितहुँ तऽ हम 3 बार नहि जीतहुँ। दरभंगा के इतिहास छै 1952 से लऽ के आइ तक फातमी के छोड़ के दोसर कोई आदमी जतेक अहाँ नाम लेलहुँ, हमर पिताजी भागलपुर से लड़े दरभंगा से नहीं, ओ 6 बार जीतलखिन भागलपुर से, ओतऽ से कोई दोसर बार नहीं जीतलक। एक से प्रखंड विद्वान, हम तऽ चरण के धूल नहीं छी, लंठ टाइप आदमी छी हम, लेकिन हमरा 3-3 बार भेटल अवसर। अब अहाँ देखियौ पंडित विनोदानंद झा दोसर बार हारि गेलखिन, ललित बाबू दोसर बार हारि गेलखिन, पंडित हरिनाथ मिश्रा जी हारि गेलखिन। तऽ एहन बहुत बड़का बड़का विभूति सब छल। और ओकर कारण की भेल जे सब लोग दोसर बार नहीं जीतलखिन ओतऽसँ, जे मैथिली के आंदोलन के बात रहे उस समय में ओ नहीं भऽ सकल। अखन की भेल, जखन हमसब पार्लियामेंट में एलहुँ तखन बनि गेल मिला जुला सरकार, गठबंधन के सरकार। और बट गठबंधन के सरकार में बहुत समस्या सब भेल। दोसर बात, हमसब जे विकास के प्रयास करै छियै, जेना तारामंडल आनलहुँ, लेकिन तारामंडल के जगह नहि भेटै छै। दरभंगा के तीनों पोखर के जोड़े के छै, ओ ओकरा राज्य सरकार काजे नहि करै छै। टूरिस्ट इन्फॉर्मेशन सेंटर के लेल हम जगह मांगलहुँ तऽ हमरा ओ टूरिस्ट इन्फॉर्मेशन सेंटर नहि भेटल। तऽ ई सब जमीन दै के जे काज छै से तऽ राज्य सरकार करत। आओर विशेष प्रेम छै नीतीश जी के हमरा संगे। अहाँके बुझल हेतै जखन ओ 12-13 मे समीक्षा बैठक मे आयल छलाह तऽ हमर बाका बाताबाती भऽ गेल कि जल जमाव के बहुत समस्या छै। ओनाहे हमसब 10 बीघा जमीन के जरूरत छलै 1000 मेगावाट के सब स्टेशन बनाबे के लेल, सेहो नहि भेटल। तऽ ई सब हमसब प्रयास करै छी, लेकिन जखन तक राज्य सरकार के समर्थन नहि भेटत तखन तक समस्या भऽ जाइ छै। ठीक। अब हमर 400 पैकेज छै प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना, ओ 2012-13 में हम स्वीकृत करा देने रही। ठीक छै। उसे लगभग 50% जे 70% गाम सब जुड़ जेते मुख्य धारा से, लेकिन ओकर जे छै ओतऽ फसल छै। जखन तक सीपीडब्ल्यूडी काज करै छलै तऽ हमरा कोई समस्या नहि, प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना ठा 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 कऽ हम सब बनबै छलियै। तऽ ई सब समस्या रहै छै। चूँकि मैथिली में मीडिया के अभाव छै, अहाँ जे जगह के प्रतिनिधित्व करै छी ओ पूर्णतया मिथिला क्षेत्र छै, तऽ ताहिमे कतौ ने कतौ जनप्रतिनिधि आ लोकक बीच के जे संवाद छै बहुत बेसी गैप भऽ जाइ छै। आ ओहिके परिणाम ई होइ छै जे अहाँ जतेक चीज कहलहुँ हेँ ओ एकटा अलग धारा छै, और जमीन पर जे छै से किछु अहाँके बेसी विरोध कयल जा रहल छै जे ई अहाँके दरभंगाके प्रधानमंत्री छथि, सब दिन बाहरे रहि रहल छथि, हिनका दरभंगासँ कोनो लेना देना नहि छनि। अखने ओ बरसातके समय छलै तऽ सोशल मीडिया पर नानान तरहक चित्र एलै जाहिमे अहाँके एकटा माछ पकड़ने देखायल गेलै जे देखियौ एहिठाम दरभंगामे एतेक पानि लगलै आ सांसद जी माछ पकड़ि कऽ ठाढ़ छथि। तऽ की मतलब एहन तरहक कॉन्ट्राडिक्शन किया भऽ रहल छै? देखियौ, ई अभिशाप छै मैथिल के। जी। ओ गौतम ऋषि के श्राप छै लागल। ओ श्राप में अहाँ कुछ नहीं कर सकै छी। अधिकतर सोशल मीडिया के हम बहुत इज्जत और प्रतिष्ठा करै छै, लेकिन हम सब में की छै कि तामसिक प्रवृत्ति छै, सात्विक नहीं छै। कोई चीज अगर आलोचना करल जाए तो अगर आलोचना हुआ के चाही सकारात्मक आलोचना, न कि नकारात्मक आलोचना। लेकिन ये हम सबके मानस पटल पे छै कि नकारात्मक करल जाए। माछ रहे, हमरा भेटल माछ आनलक सुपौल से, तो सुपौल से माछ आनलक तो ओकरा पकड़ने रही, 11.5 किलो के रहे। ठीक छै, अब माछ तो हम सब खाबे करै छी, ई सब हम सबके तऽ पहचानै छै। तो ओहिमे देखाई देलकै जे हमरा समय से तऽ नहि पानि जमा होइ छै, राज्य सरकार के काज अछि, ओहिमे से देखाई देलकै तऽ देखाई देलकै। हम ओकरा ह्यूमर में लै छियै, हम कोइ चीज लऽ कऽ नहि। और अधिकतर अहाँ देखब जे सोशल मीडिया के हम देखै छियै, ओ कोइ दिल्ली में रहै छै, कोइ नोएडा में रहै छै, कोइ मुम्बई में रहै छै, बेचारा की करतै? साँझ के आबै छै, ओकर मोन रहै छै कि हमर मिथिला में की भऽ रहल छै, दरभंगा में की भऽ रहल छै, तऽ ओ सब अपन क्रिटिसिज्म करै छै, तऽ सर आँख पर ओहिमे कोइ समस्या नहि। ठीक छै। दरभंगा में ट्रिपल I T होय या फिर एहन एहन तरहक डीएमसीएच के हाल जे छै एकदम बदहाल रहै छै। ठीक छै, ई अहाँके राज्य सरकार के अंदर आबै छै, लेकिन चूँकि अहाँ ओहि जगह से प्रतिनिधित्व कऽ रहल छियै, दरभंगा नगर विधायक जे छै से लगातार बीजेपी से बनि रहल छै, लेकिन आखिर मिथिला के आदमी कतऽ जेतै? अहाँ सब अगर प्रोटेस्ट नहि करबै, ठीक छै, नीतीश कुमार से अहाँके संबंध बढ़िया नहीं है, ओ मिथिला के जे केओ आदमी अखन तक बैसलखिन हेँ सबगोटा उपेक्षित नजर से देखलखिन हेँ, चाहे ओ लालू यादव होथि या नीतीश कुमार होथि, चाहे ओ एनडीए में छलाह हे तखनो आ ओहिसँ पूर्वो, तऽ किया नहि एकटा जे छै से जनसमर्थन या फिर जनजागृति एहि पर चलायल जाय जे एहन एहन तरहक जे विकास। दुखक बात ई छै कि ओतऽ जे एमएस जी प्रिंसिपल हाँ जे रहबाके चाही ओ सब क्वालिफाइड होबाके चाही। ठीक। हम सबके ओतऽ छलखिन एकटा सरकारी उम्मीदवार जे जदयू से लड़ै छलखिन, हुनकर ई सब में हेरा फेरी में कमीशन में देखियौ कतऽ छथिन, पते नहि छै हुनकर कतऽ गेलखिन। हुनकर ये काज छलै। हम सब अखन तक 800 करोड़ रुपैआ जखन से बनल छै डीएमसीएच में देने छियै, पत्र व्यवहार करै छियै। अखन टर्सरी केंद्र के लेल पाइ आयल छै, उससे पहिने स्पेशलाइज्ड 8 अलग अलग जे हम सब एतऽ आबै छियै, हम हर रोज 50 से 60 लोग दरभंगा के आयल सबके ऑल इंडिया में सफदरजंग में करवाबै छी। आ हमरा कोई प्रसन्नता तऽ नहि होइ छै कि एतऽ करैके लेल, जे दरभंगा एतेक बढ़िया नामी रहे ओतऽ भऽ जाय, उससे बढ़िया तऽ आरो कोई बात नहि। लेकिन दुर्भाग्यक बात ई कि जखन हमसब फाइल तेज करै छियै, आगू करै छियै, एतऽ से जांच होइ छै तऽ जांच मे तऽ जेतै ओतऽ पाइ ताइ दै छै, 2-3 टा ठेकेदार बैसल छै अलग अलग नाम से, जे कहै छै कि हमसब दवा दऽ देलहुँ, हमसब सब जे सर्जरी के इक्विपमेंट छै से दऽ देलहुँ, लेकिन पहुँचे नहि छै। और जखन हमसब जांच करबै छियै तऽ ओतऽ आदमी बैठाय बैठाय के सेटिंग कऽ कऽ पठाय दै छै। तऽ ई समस्या जे छै जखन तक ओतऽ जन आन्दोलन नहि हेतै ने। अब देखियौ जखन ई अहाँके टूट फूट ई जे अहाँके भूचाल आयल रहै, ठीक छै। आओर भूचालमे बहुत तहस नहस भेल। बिल्कुल। ई बार सुखाड़ रहै, सुखाड़मे डीजलोके अनुदान नहि भेटल, जे केंद्र सरकारके तरफ सब छै, किछु नहि भेटल। हम ओतऽ आंदोलन केलहुँ, किसानके लेल आंदोलन केलहुँ। ओहिमे 2000 किसान रहै छलै, तऽ किसानके लेल सब त्राहिमाम त्राहिमाम करै मचै छलै। पानि भेल नहि, ओ लऽ कऽ अहाँके ने डीजल अनुदान भेटल, ने अहाँके पंप चलल, ने किछु चलल, लेकिन 2000। जखन तक लोक सबके अंदर से जागृत होकर आगू नहीं बढ़ते तो हम सब आंदोलन कोना करब। ठीक। तो हम सब छियै लेट बैक, आरो आलोचना हम सबके खून में छै। हमरा कोई समस्या नहीं, आलोचना जतेक होय। एक अंग्रेजी में कहावत है, कहावत छै, your popularity is known by the number of critics you have. Critics you have. बिल्कुल। हमरा कोई समस्या नहीं। बिल्कुल सही बात छै। लेकिन एहि के बाद संस्कृत विश्वविद्यालय दरभंगा अगर बात करी हम, ओकर जे एकटा अहाँ सब reputation- हमरा से जे गप करै छियै, जी। हमरा से अहाँ जतेक गप कऽ रहल छियै, जी। सब स्टेट मैटर छै। जी। हम सब लिखै छियै, उ से आगू जे हेतै से राज्य सरकार करत। बिल्कुल, बिल्कुल। उ सब काज विधायक के काज अछि। निश्चित। हमरा अहाँ पूछब की केलियै अहाँ, तऽ मैथिली के अष्टम सूची में स्थान भेटल। निश्चित। की प्रयास कर रहल छी कि मिथिला राज्य होबा के चाही। बिल्कुल। जे एक सांसद के काज होइ छै, अगर अहाँ सांसद से बुझब कि सांसद ओतऽ नाली खोलवाइ देत, संभव नहीं छै। संभव नहीं छै। तऽ जे जतेक लोक के क्रिटिसिज्म भऽ रहल छै, ओ हमरा कोई समस्या नहीं। हमरा से लोग अपेक्षा रखै छै बहुत बढ़िया बात, ई कह के क्रिटिसिज्म भऽ रहल छै, तऽ जतेक क्रिटिसिज्म हेतै ओतेक हमरा से लोग अपेक्षा रखतै, से बहुत बढ़िया बात। लेकिन जतेक काज अहाँ कहै छियै, हम सेंट्रल लेवल पे की कऽ सकै छी? हम सब जब अटल बिहारी वाजपेयी जी से गप केलहुँ, भक्तियाई के पुल बनल ना? बिल्कुल बनल। हाँ, जे विभक्त मिथिला रहे से बनल ना? एक एक भऽ गेल। अहाँ देखियौ 4 लेन ईस्ट वेस्ट कॉरिडोर बनल ना? बिल्कुल। तऽ ई सबके लोग मोन नहि करै छै। निश्चित। उस समय में एक दूटा अखबार रहै छलै, इंडियन नेशन, आर्यावर्त, उ में निकले छलै तऽ पूरा बिहार में पता लागै छलै की केलक। अब की भऽ गेलै यहाँ कि दरभंगा के पेज दरभंगा में रहि गेल, बिल्कुल। मधुबनी में नहि जाइ छै, मधुबनियो नहि जाइ छै। बिल्कुल ठीक सही छै, बात। अहाँ झंझारपुर नहि जाइ छै। बिल्कुल। तऽ उ लऽ के जे छै, जे तखन के बात जे अहाँ कहलहुँ कि उ समय लोग अहाँके नहि पता लागल। अब देखियौ हम डबलिंग भऽ गेल छै, ओकर डीपीआर तैयार भऽ गेल छै, समस्तीपुर टू दरभंगा डबलिंग के बात रहे। हाँ, बिल्कुल। ठीक छै, सब डिवीजन तऽ नहि बनल जे ललित बाबू कहने छलाह, हाँ। उनकर प्रयास रहे। हम कागज निकाललहुँ, कागज हमरा नहि भेटल, ई कतहु सब डिवीजन के रहे। लेकिन दोहरी लाइन करेलहुँ, डीएमयू शुरू करायब जखन अखन हम जायब। हाँ, बिल्कुल। ठीक छै ने? जी। बिरौल तक लाइन गेल। गेल। हमर प्रयास छै कि बिरौल से हम ट्रेन शुरू करी। ठीक। वीकली वंस या ट्वाइस होबा के चाही कि बिरौल के लोग सब जे एतऽ सकरी है, सकरी से दरभंगा जाइ छै, उमे बढ़िया अगर ओतऽ से भऽ जाय तऽ बिरौले से शुरू भतै तऽ अहाँ सीधा चल जायब। ठीक छै। पीआरएस खुजल, यहाँ दरभंगा आयल छलहुँ हँ लै लए टिकट, अब ओतऽ से पीआरएस खोलि के कतहु हिन्दुस्तान में जाइ सकै। निश्चित, निश्चित। तऽ ई सब जे चीज छै, ई सब की भऽ जाइ छै कि सिर्फ दरभंगा के पेज पर रहि जाइ छै। पहिने की होइ छलै, हल्का कोई एक्सीडेंटो भेल तऽ पूरा हिन्दुस्तान के खबर भऽ गेल। खबर भऽ गेल। लेकिन ई नहि भऽ जाइ छै, तऽ ई कारण से जे छै ओ बात दबल रहि जाइ छै। दबल रहि जाइ छै। ठीक छै। किछु लोक एहन छथि, फेर एक बेर हम आलोचने दिस चलब, किछु लोक एहन छथि जे जिनकर कहब छनि जे जहन चुनाव के समय अबै छै तखन कीर्ति आजाद के मिथिला मैथिली सुझै छनि, लेकिन तखन कोन चुनाव? लेकिन हम लेकिन हमर मत जे छै से थोड़े हुनका से अलग है, जे कारण संसद में अगर एक बेर केओ गोटा मैथिली में बजै छथि तो कीर्ति आजाद छथि, तो फेर जब बजता तो कीर्तिए आजाद बजता, तो अहाँ सब किया नहि हुनका संगे जेबनि जे हुनकर जे बोली छनि या हुनकर जे आवाज छनि से और बेसी प्रखरता संग निकलनि? देखियौ, हमरा की कोई जात से जोड़ल जा रहल छै या हमरा मिथिला से जोड़ल जा रहल छै? जी, मिथिला, मिथिला से, मिथिला से मिथिला से जोड़ल जा रहल छै। जे मिथिला से जोड़ल जा रहल छै तऽ हम असगरे तऽ नहि एकटा एमपी छियै, हुकुमदेव जी बहुत पुरान एमपी छथिन, झंझारपुर के एमपी छथि, जी। सीतामढ़ी के छथि, जी। किशनगंज के छथि, जी। सहरसा, सुपौल, जी। पूर्णिया, मधेपुरा के सब बिल्कुल, छै। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। लेकिन हमरा अगर जात से जोड़ल जा रहल छै जी, जी। तऽ हम तऽ अंतर्राष्ट्रीय खिलाड़ी छी, ना हमर जात छै ना हमर मजहब छै। बिल्कुल। हम देश के लेल खेललहुँ, हमर पिताजी हमरा जात पाति नहि सिखालहुँ। बिल्कुल। हमरा से अपेक्षा छै तऽ अगर देखल जाय तऽ बाकी लोग सब बहुत सब सांसद जे मिथिला के छै ओ सबसे हम बहुत जूनियर छियै, लेकिन अपना तरफ से जतेक हम करै छियै ई कहि सकै छी दावा संगे कोई हमर जतेक हम केलहुँ ओतेक कोई नहि केलक। ठीक। मिथिला के विकास के लेल जे छै से आगामी की की अहाँ के मन में परियोजना? मिथिला अपने आप देखियौ, हम सब मिथिला कहै छियै, जी। लेकिन ओ बिहार के भाग छै। जी। मिथिला, मिथिला, मिथिला राज्य हेतै तखन विकास के हम मिथिला के गप करब ना। हमर सबके आवाज जे छै से बिहार के चक्कर में डूब जाइ छै। अहाँके सब चीज बतेलहुँ की की हमसब अपना तरफ से सिंगली प्रयास प्रयास कर रहल छियै। जेनाकि यूनिवर्सिटी के गप केलहुँ, डबलिंग के गप केलहुँ, मैथिली के अष्टम सूची में स्थान भेटल से गप केलहुँ, भपटियाही पर पुल से गप केलहुँ, 10 बीघा जमीन 1000 मेगावाट के जगह नहीं भेटल, तारामंडल के लिए जगह नहीं भेटल, tourist information Mithila tourist information centre के लिए जगह नहीं भेटल। तो हम सब तो जे कह सके जे सेंट्रल गवर्नमेंट के तरफ से तो केलहुँ ना, लेकिन जखन तक बिहार सरकार आगू बढ़ के जे हम सबके दिमाग में छै से नहीं करत तो कोना हेतै। हम तो अपना तरफ से कहने छियै यूपी में पिछला साल 3 बच्चा मैथिली में यूपीएससी कम्पीट करल। जी जी, हमरा छल छल ठीक छै, हमरा एतऽ से नहीं कहलक। तो हम कहलहुँ कि अगर कोई बच्चा दरभंगा हमर संसदीय क्षेत्र से मैथिली में क्वालिफाई करे छै तो ओकर पंचायत में 20 लाख रुपया के जेता उ कहते जे काज हमसे करब। बहुत बढ़िया, ठीक छै। तो हम तो अपना तरफ से तो संसदीय क्षेत्र में कर सकै छियै ना। जी। किछु दिन पहिले विजय बाबू से हमरा बात भेल छल, ललित बाबू के पुत्र से। तो चूंकि ओ हमरा कहलनि, साफ शब्द में कहलनि जे हम मिथिला राज्य के विरोधक छी। हम कहलनि ठीक छै, अहाँके बात सारांश पर मिथिला राज्य के अहाँ विरोधक छी, लेकिन मिथिला के विकास के लेल की कर रहल छी। जब संयुक्त बिहार छलै तो पटना के अलावे जे छै से रांची शीतकालीन राजधानी होइ छलै आ पटना उच्च न्यायालय के एकटा खंडपीठ सेहो रांची में बनायल गेल छलै। तऽ की एहि पर आंदोलन हेबाक चाही जे मानि लिअ दरभंगा के शीतकालीन राजधानी बनायल जाय त्वरित में, या फिर पूर्णिया होय, या फिर पटना उच्च न्यायालय के एकटा खंडपीठ दरभंगा में स्थापित कयल जाय। एहिठुनका आदमी एक दिन जाइ छै कोर्ट के या कोनो कचहरी के काज होइ छै तऽ पटना जाओ, एम्हर आओ, एम्हर आओ, तऽ की ई केहन? एकटा बात बुझैके प्रयास करू, हम सब मिथिला के लेल चाहे छी कि मिथिला के अलग पहचान छै, ठीक छै, एहिमे कोई दो राय नहीं। लेकिन हम सबके रिस्ट्रिक्शन की छै? रिस्ट्रिक्शन ही छै कि हम बिहार के पार्ट छी, हमर भाषा छै, हमर अपन परंपरा, हमर अपन रीति रिवाज, हमर त्योहार सब अलग अलग छै। अहाँके अगर हिंदुस्तान में कतौ चल जाए अहाँके सिमिलैरिटी नहीं भेटत मिथिला के जे अलग पहचान छै, ठीक छै। लेकिन दुर्भाग्य की छै, फेर वएह बात कि हम सब छियै बिहार के पार्ट, तो मिथिला के अहाँ अलग कोना देख सकै छी बिहार से जखन तक राज्य नहीं हेतै। अब राज्य के लेल आंदोलन नहीं हेतै, हमरा से कहल जेतै अहाँ मिथिला राज्य के लेल की कर रहल छियै, आप मिथिला के लेल की कर रहल छियै। जखन एतऽ बैसै छै अखिल भारतीय मिथिला संघ या बैजू बाबू के सब सब जे छै 50 आदमी, 60 आदमी, 70 आदमी, एक तऽ अहाँ भागीदारी नहीं करब, दोसर अहाँ गारि पढ़ब, ई तऽ नहीं चलते। अहाँ देखलो तेलंगाना के नाम बनि गेल, बिल्कुल एकेटा एकेटा भाषा, एकटा भाषा, सुनो तेलुगु एकेटा भाषा तेलंगाना बनि गेल। की भेल? हम ई तऽ नहीं कहै छी कि अपना के जराय दिए भराय दिए मारि लेलकै लोक सब, से तऽ नहीं कहै छी, लेकिन एक व्यापक आंदोलन तऽ होबाक चाही ना। एक बार नहीं, हम एक बार नहीं हजारों बार कहने छी। हम तो दोसर जे लीडर सब छै हम कहलहुँ कि अहाँ लीड करू, हम पाछू हनुमान रहब। बहुत बढ़िया, ठीक, आउ ना आगे। हम किसान के लेल केले छी आंदोलन 2000 आदमी, और कतेक किसान छै, लाखों किसान छै, लाखों किसान छै, बड़का छोटका सब मिलाय के देखब तऽ लाखों हजारों दसियों हजार किसान छै। लेकिन की भेल? नहीं भेल। तऽ ई जखन तक जागृत लोग में नहीं हेतै, हम तऽ अपना तरफ से प्रयास कर रहल छी से नहीं भए रहल छै, लेकिन सोशल मीडिया में जरूर आलोचना भेटै छै, तऽ ओकरा हमरा कोई समस्या नहीं। ठीक छै, अंत में दोसर बात अहाँ कहलहुँ कि प्रधानमंत्री बन गेल छै। अगर ई बात छै कि हम दरभंगा नहीं आबै छियै, दरभंगा के प्रधानमंत्री बन गेल छियै, तऽ 3-3 बार कोना जीतलहुँ? निश्चित, निश्चित। जतऽ से 2 बार नहीं कोई जीतला, एक से एक बड़का विभूति मिथिला, हम तऽ खिलाड़ी आदमी। एकटा बात तऽ छै, कोई हमरा कहि सकै छै कि हम चोर छी या कमीशन खाइ छियै? साला कोई एक आदमी कहे कि हम चोर छी या कमीशन खाइ छियै, झूठ बाजै छियै, बाजै में कड़क जरूर छी, दक्षिणा छियै ना, बाजै में कड़क जरूर छियै, लेकिन जेना ओकरा की कहल जाइ छै, नारियल नहीं, ऊपर से कड़ा अंदर से नरम। झूठ नहीं बाजै छियै, चोरी नहीं करै छियै, बाकी हमरा केकरो से डर नहीं लागे छै, भगवान से, अपन माता पिता से, अपन गुरु से। ठीक, अंत में हमरा सब एकटा सवाल अहाँ से और करब। किछु दिन पहिले जे छै से एकटा मिथिला देश वाला स्टेटमेंट अहाँके काफी चर्चा में छलै, आ अखन नेपाल पर जे छै से अहाँके बयान बहुत काबिले तारीफ छलै। एकरा हम व्यक्तिगत जे छै से प्रशंसा करै छी एहि दुआरे जे ओ कतौ ने कतौ हमर अंग छलै और जे संस्कृति छै और जे किछु छै। और दोसर बात, और औरो सांसद सबसँ हमरा इंटरव्यू में इएह चीज हम जे मिथिला से रिलेटेड सांसद छै हुनका हम पुछलियै ने कि सीरिया में अगर 3 गोटा मरै छै तऽ भारत सरकार के हाथ पैर फूलि जाइ छै, लेकिन नेपाल में एहि तरहक चीज भऽ रहल छै जतऽ से अहाँके खान पीन अइ, बेटी रोटी के संबंध अइ, तऽ एखन कीर्ति आजाद के छोड़ि कऽ केओ गोटा नहि बजै छथि। भारत सरकार के ओ रणनीतिक जे छै से फैसला नहि लऽ पाबि रहल छै, जे ओ सीरिया, जे ओ लीबिया या दोसर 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 जगह के लेल लऽ रहल छै। की की कतऽ कतऽ कमी अहाँके देखना जा रहल है? नंबर एक बात, देश के जे बात हम कहलहुँ जे मिथिला देश होबाक चाही, वो एक्चुअली फैक्ट छै। जी। मिथिला सबसे संपन्न, एकर साहित्य सबसे संपन्न। निश्चित। जतऽ जे राज्य सबसे संपन्न रहे ओकर साहित्य बहुत बड़ा बड़का बड़ा, याज्ञवल्क्य कनाद से शुरू करू अहाँके, फिर पंडित मंडन मिश्र, विद्यापति, बिल्कुल, ई सब सबके अहाँ देखब जे दर्शन 6टा छै, ओहिमे 4टा दर्शन मिथिला के, न्याय, मीमांसा, बिल्कुल बिल्कुल, सांख्यिकी, नव न्याय, ई भेटल हम सबके भेटल। अहाँ देखब तऽ गौतम ऋषि, महर्षि वाल्मीकि, कपिल मुनि, पराशर मुनि, सब कतऽ से भेल? मिथिला के बहुत बड़ा दार्शनिक स्थल छै। हमर लिपि सबसे पुरान लिपि, एक तऽ दक्षिण में गेल जाउ अहाँ तमिल, दोसर अहाँ मिथिला में आबि गेल, ई दू सबसे पुरान। जी। ठीक, हिंदी, देवनागरी सब सब बहुत बहुत लेट के छै, बहुत बहुत लेट के छै। हमर लिपि बंगला में इस्तेमाल होइ छै, मतलब तऽ मिथिला के राज्य रहे ओतऽ। निश्चित। आसाम में इस्तेमाल होइ छै, मतलब कि निश्चित ओतऽ हमर राज्य रहे। उड़ीसा में इस्तेमाल होइ छै, छलै। निश्चित। नेपाल में इस्तेमाल होइ छै, यहाँ तक कि बांग्लादेश में इस्तेमाल होइ छै। तो नेपाल बांग्लादेश दू जगह पर रहै छै। 1816 2 दिसंबर के सुगौली पैक्ट भेल, ओहिमे लेफ्टिनेंट जनरल पेरिस ब्रैडशॉ जे ईस्ट इंडिया कंपनी के छलै, उ राप्ती और कोसी के बीच के जमीन 2 लाख रुपया सालाना के लीज पर दऽ देलकै। फिर 1857 में सिपाही विद्रोह भेल। बिल्कुल। सिपाही विद्रोह भेल तऽ ओकरा ई सब दबेलक, दबेला के बाद में क्वीन आबि गेल। क्वीन आयला के बाद में की भेल जे ई जे क्षेत्र है हमर जनकपुर तक में ऊपर हमर जे 22टा जिला के छै नेपाल में, ओतऽ सिपाही विद्रोह भेल। ओहिमे ई सब की कहलक कि छोड़ो, क्या लीज देना है नहीं लेना, महाकाली से लऽ कऽ राप्ती तक बीच में कोसी आबि गेल, ई जे जमीन छै नेपाल के गिफ्ट कर देलक। अब लोग सब अहाँ बिहार में गप करै छी नालंदा, विक्रमशिला, बोध गया करै छी ना, मगध, फलाना ढमकाना, लेकिन मिथिला के गप नहीं करै छै। जे मान ले जनकपुर हमर रहितो पाठ तऽ हमसब जनकपुरो के गप करतियै। निश्चित। राम जानकी विवाह के क्षेत्र। निश्चित। आ हम ई कहलहुँ कि रोटी बेटी के हमर संबंध अछि। ठीक, हम ई कहलहुँ कि अगर परिस्थिति ऐसी है कि नेपाल का भूभाग हमारे पास आया, तो नेपाल के भूभाग के रहने वाले लोग जो हमारे पास आए उसको भारत में किसी प्रकार की भी कोई तकलीफ नहीं, तकलीफ नहीं, कोई समस्या नहीं छै, ओकरा पूरा अधिकार भेटल छै। ई कोई नहीं छै कि हिल काउंसिल छै तऽ फलाना छै तऽ ई नहीं भेटत, तऽ वहाँ रिप्रेजेंटेशन नहीं भेटत, ई नहीं हेतै, ई नहीं हेतै। बोडोलैंड कहै छै, लेकिन ओ सब ओतऽ से हमर सबके एमपी छै, आइ छै, आवाज उठबै छै। तऽ ओनाही हम कहलहुँ कि जेना ओ सबके जे हमरा सबके भूभाग भेटल, नेपाल के लोग के जे आयल और भारतीय नागरिक बनि गेल, ओ सबके पूरा अधिकार। तऽ हमर जे लोग सब होता मधेसी लोग सब छै, मिथिला के लोग, उनका भी पूरा अधिकार भेटवा के चाही। बिल्कुल, 100%। ठीक छै, जे अहाँ नहीं दऽ सकै छी तऽ हमरा वापस कऽ दिअ। ये तऽ कहलहुँ, कोई गलत तऽ नहीं, अधिकार पूरा दऽ दिअ अपन संविधान में, जे नहीं भऽ सकै छै तऽ हमरा वापस कऽ दिअ। जे हमर सबके कारण समस्या की छै कि हम सब शुरू से जगत जननी जानकी के समय से हम सब शुरू से त्यागे करैत रहलहुँ। गेलखिन 14 साल रावण के ओतऽ, तो ओकर वध भेल, ओ लऽ कऽ आइ तक में आलोचना के पात्र छियै तऽ छियै। अपन हम काज चुपचाप करै छी, जे हमरा करबाक जे करै छी, सत्य निष्ठा से करै छी, चोरी करे के शौक नहीं, झूठ बाजे के शौक नहीं। हमर एकटा जय श्यामा माई। हमर एकटा सवाल, ई व्यक्तिगत हमर सवाल है जे एतेक बड़का नाम, 3 बेर के प्रतिनिधित्व, ताहि के बाद जे छै से मंत्रालय में कीर्ति आजाद के जगह किया नहीं? से प्रधानमंत्री से पूछू, हम की कहब? नहीं, कारण कारण नहीं, ई चीज हम अहाँ से जानना चाहै छी ने। आब एहिमे अगर हम की कहब, हम की कहब, हम नहीं मंत्री छियै तऽ। नहीं, अहाँ मंत्री नहीं छी तऽ मिथिला के लेल दुर्भाग्य एकटा विषय छै। तऽ ई से अहाँ बुझू, दुर्भाग्य बुझै छी तऽ अहाँ दुर्भाग्य बुझू, हम की कहि सकै छी से कहू ने। अटलो जी के समय में नहीं छलै। जी ठीक छै, अटल जी के समय में नहीं छलियै, अटल जी के समय में नहीं, अटल जी के समय में तखनो ओतो नहीं छलै, अखनो नहीं छै। तो मतलब अहाँ के हिसाब से परिस्थिति कोनो बेसी नहीं बदललै अटल जी? और देखियौ, एकटा अहाँके बात कहै छी, हमर पिताजी छलाह स्वतंत्रता सेनानी। जी। उनका जे स्थान कांग्रेस में भेटवा के चाही से नहीं भेटल। नहीं भेटल। सत्यवादी निष्ठा। बिल्कुल। तो हम ही नहीं कहै छियै कि हमरा नहीं भेटल, हमरा 3-3 बार लड़ाई लग, 3 बार सांसद बनलहुँ, लेकिन हम ई सब चीज के लेल नहीं करै छी। मन भेटते तऽ भेटते, नहीं भेटते तऽ नहीं भेटते। सच्चाई से लड़ाई लड़ब, चोर चोर रहै छै, चाहे हमर पार्टी में छै चाहे बाहर में छै। अखन बहुत बड़का हम करे वाला छी खुलासा, देखियौ। हाँ, तो तहन जहन खुलासा पर एलहुँ तऽ एकटा आओर सवाल छोट सन हम पूछि लै छी। लोकके ई कथन छनि जे अहाँ पार्टी के खिलाफ या पार्टी में एकटा एहन व्यक्तित्व छी जे मतलब प्रमुखता से अपन बात के रखै छी, लेकिन पार्टी के खिलाफ में आइ तक कहिया बाजलहुँ से हमरा एकटा बात कहू तऽ। नहीं, ई हमर व्यक्तिगत आरोप नहीं है, लेकिन ई हुनकर आरोप छनि जे अहाँके सोशल मीडिया पर बहुत आलोचना करै छथि कि जहन क्रिकेट के मुद्दा आबै छै तऽ कीर्ति आजाद के भऽ सकै छै कतहु ने कतहु ओहिमे अपन स्वार्थ देखाइत होइन, तऽ ई बेसी हल्ला करै छथि, लेकिन मिथिला के मुद्दा पर चुप भऽ जाइ छथि। अच्छा सुनू ने, स्वार्थ कोन स्वार्थ, की स्वार्थ भऽ सकै छै? अगर हम खिलाड़ी छियै, हाँ, हम देश के प्रतिनिधित्व केलहुँ तऽ मिथिला के केलहुँ, बिल्कुल, है कि अपन केलहुँ? नहीं, मिथिला के केलहुँ। फिर तऽ मिथिला के नाम भेल ना, निश्चित। तऽ हमर स्वार्थ कतऽ भेल? अगर चोरी भऽ रहल छै तऽ जखन हमसब ई नेशनल हेराल्ड के गप करै छी तऽ हमसबके स्वार्थ छै की? बिल्कुल नहीं, है बिल्कुल। तो फिर वह बात, मतलब जतऽ जतऽ 2G के केलहुँ तऽ स्वार्थ चलै की? तऽ जखन हम उजागर करै छी तऽ ओहिमे स्वार्थ कोन भऽ गेल? खेल के लोग क्रिकेट के धर्म मानै छै कि नहि? निश्चित मानै छै। चोरी भऽ रहल छै कि नहि भऽ रहल छै? जस्टिस मुदगिल आइ कऽ श्रीनिवासन कहलक कि नहि कहल छै? चीफ जस्टिस लोधा कमेटी बैसल छै कि नहि बैसल छै? भऽ रहल छै कि नहि भऽ रहल छै? तऽ राष्ट्रीय मुद्दा हमसब नहि उठायब? ओहिमे खेलो एकटा मुद्दा छै ना। खेल एहन छै जेकर जाति, खेल और खिलाड़ी के न जात न मजहब, ठीक, छोट बच्चा से लेके बूढ़ा तक, गार्जियन तक सब खेलाइ छै। तो खेल के तो कोई सीमा नहीं, कोनो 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 तो सीमा भी तो एक तो राजनीति के पार्ट छै जे हम सब की कहै छै पाकिस्तान से कोई खेल नहीं होगा। काहे नहीं होगा? एक तरफ तुम गोली मारोगे, हमारे जवान का सिर काटोगे, मासूम लोग मरेंगे, और दूसरे तुम क्रिकेट का चौका छक्का मारोगे और ताली बजाओगे, थपड़ी पीटोगे, से नहीं हेतै। तो फिर वो तो अंग छै, वो कोना अलग भऽ गेल? ई सब लोग सब क्रिकेट नहीं देखै छै की? बिल्कुल देखै छै। तब अहाँके एकटा स्टेटमेंट हमरा बड़ा नीक लगैया, या तऽ हम मैथिल छी या फिर भारतीय छी। करेक्ट। तो एहि मतलब लास्ट जे छै से वाइंड अप हमसब करब। हमरा नहीं, हमरा हमरा लोग कहले अरे आप तो बिहारी हैं, बोले नहीं हम बिहारी नहीं, दुर्भाग्य कहिए सौभाग्य कहिए कि उसको बिहार कहा जाता है इसलिए बिहारी हैं, नहीं तो हम मिथिला के रहने वाले मैथिल हैं, मिथिलावासी हैं और भारतीय हैं। बहुत गोटे शायद प्राय एहन तरहक साक्षात्कार मैथिली में पहिल हेतै हमरा हिसाब से, हमरा जनतब है। ओहिमे 2-3 भेलै हैं, टूटल फूटल बाजै छियै। नहीं नहीं, ई बहुत बढ़िया अहाँ बाजै छी, एहिमे कोनो नहि, मतलब ई समग्र एकटा साक्षात्कार जे छै से अहाँके शायद ओहि तमाम लोकक लेल जे छै से बहुत बड़का ई अथी हेतनि जे अहाँके आलोचना करै छथि, या फिर हम किछु गोटा कहने हो रहनि जे अहाँ कीर्ति जी से मिलू, हुनकासँ भेंट करू, अहाँ अपन मुद्दा राखू, तखन अगर बात नहि होइए तऽ आलोचना केनाइ सार्थक छै। हमरा कोई नहि जरूरत। छोट सन अपील अहाँ। नहीं नहीं, हमरा कोई अपील, जिनका जे करबाके छै से कर। ठीक। हमर सर आँख पर, हमरा कुछ नहीं, जे बजबाके छै गायरो पढ़ू, जे करबाके छै से करू, हम अपन निष्ठा से काज करै छी। तऽ कीर्ति भाई से बहुत रास विषय पर जे छै से कटगर बात केलहुँ, एहन बात जाहिमे भऽ सकै छै हिनका कनेक तकलीफो तकलीफो भऽ सकै छनि, लेकिन बिल्कुल नहि, जे जवाब देला है दिल खोलि कऽ जवाब देला है। अहाँ सभक जतेक प्रश्न छलै एक एकटा प्रश्न के जे छै से हम प्रमुखता से रखलहुँ। कीर्ति भाई, मिथिला मिरर के अहाँ समय देलियै एतेक, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। मिथिला मिरर के धन्यवाद, अहाँ हमर इंटरव्यू केलहुँ, आरो हमर मन में कोई दुख नहीं, कोई समस्या नहीं, जतेक आलोचना करबाके छै से करू, हमरा बहुत इन्फॉर्मेशन ओहिसँ भेटै छै जे सकारात्मक रहै छै, ओकरा हम हर दृष्टि से ओकरा पर काज करै छी। जेना हम अखन ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटी के लऽ के सेंटर एक सेंट्रल केंद्रीय यूनिवर्सिटी बनायल जाय, DMCH में जे हमसब पाइ देने छी ओकरा करे में लागल छियै। तारामंडल के लेल जमीन भेटे से हमर प्रयास छै। डबलिंग के काज हमरा बुझाइए ई साल नहीं तऽ अगला साल में हमसब ओकर उद्घाटन करायब। DMU शुरू होयवाला छै। ई सब हम अपन काज करैत रहब, अहाँ आलोचना करैत रहू, सकारात्मक रहतै तऽ हमरा बहुत सीखे के भेटत। तो जी जी अहाँ कहि देलहुँ, हम कहि देलहुँ जी, प्रणाम। तो आजुक अंक में एतबे, और कैमरामैन राजन कुमार झा और अभिषेक मिश्रा के संग हम ललित नारायण झा नमस्कार करै छी, बहुत बहुत धन्यवाद।